खाइ मारि छौ, बाते छोड़ दे। मन अकछ है छै हमर, मन तऽ कहै छै छोड़ि के चलि दियौ। हमर ननद ओहिना छौ। तोर नने? हाँ, एक नंबर चाची। आ हमरा तऽ सब कुछ ठीक हौ। सब ठीक छौ? हाँ, हमरा तऽ सब कुछ ठीक है। तोरे नीक छौ हाँ, किस्मत, हमरे आर के किस्मत खराब। तू कोन भगवान के पूजा करे चल के मिलोगे? महादेव के पूजा कर लियो ना, महादेव हमहूँ तऽ महादेव के करै छी। गछपिया अपने छै आ तेहने घर ओकरा भंग पिया भेट गेल। हाँ। की कहब, तब कहै छै कि जे भगवान पूजा करे तेहने बड़ भेटै। तेहने ओला हम कोनो पूजा पाठ केलियै? कहियो नहि केलियै। नहि केलियै ना, तोरे ई तऽ ठीक। नहिये करै छी। हम नहिये करै ई नहि छी। करै छी। तोर नीक छौ दाइ, की कहियौ। कते दूर जाबही? हाँ, एक बैठ रहल ये ना। हाँ, गाछी के रुकना सुन ना। हाँ। ओतऽ रहिए, देखै छी मर्दावा सब होइत रहै छै ना। हाँ, तऽ तू बैठ, हम खड़ा रहै छियौ। खड़ा रहिए ना। ले बैठ तू, रहिए। ओतऽ रख ना गे। कते नीक हरा भरा छी। नहि ते कनी ओते ओने घुसे जो ना। आ यहाँ पर रहै छै। हाँ। चल, हम हुआं चले कि हुआं चल जइयो? आगा में तू बैठ रह ना, कतऽ बुआ कोन आगा तू पीछा बैठ करै जाइनी, हम बैठ जाइनी। ना, हम एतऽ बैठै छी। हम ताबे हरा भरा देखै छी, कते सुंदर हरियाली छै ना। देख तू। देखिया। सोना वनी गे। तऽ ले ने, हम ओतऽ जाइ छी। देखैत रहे ना तऽ कोई आबै। हाँ, देखबो हमे, कहाँ कोई आबै छै। एतो तऽ हम कहि देबो पहिले की। ठीक हो, देखैत रहे। बैठ न गे। वाह, कते नीक हरियाली! कते दिन के बाद ई हरियाली सब ने देखली। बाप रे, जाइ छै लोग विदेश में, कतौ न गाछ न वृक्ष। ई मिथिलांचल के ई पावन भूमि में, वाह वाह रे वाह, की पेड़ में आम लटकल छै। कतऽ ई जिंदगी हेतै? कते दिन के बाद ई हरा भरा ई जंगल, ई खेत, ई खलिहान, ई पहाड़, ई गाछ, ई बांस, वाह! जा रे अपन जिंदगी, अपन ठाम अपन ठाम होइ छै। वाह वाह! 3 साल विदेश में रहलियै, लेकिन ई जिंदगी कतौ। वाह, अरे वाह वाह! तब कहै छै एहन सुन्दर नहि कोनो धाम यौ भैया, एहन सुन्दर नहि कोनो धाम यौ भैया, सबसे पावन है धरती पे मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन है धरती पे मिथिला धाम यौ भैया। जैठम सुगा पढ़े वेद पुराण यौ भैया, जैठम सुगा पढ़े वेद पुराण यौ भैया, सबसे पावन है धरती पे मिथिला धाम यौ भैया। वाह रे जिंदगी! कटहर कतऽ भेटतै? ई साक्षात गाछमे लटकल कटहर। जा रे कटहर! अरे वाह, अरे बाप रे बाप, हे भगवान! भगवानो के जन्म मिथिलांचल में होइए। वाह, देख, ई चीज कतऽ हेतै दुनियामे? सबसँ पावन भूमि। वाह वाह! भैंस, अरे बाप रे, एने माथा ताक रे। वाह ए! वाह, रख के सेल्फी लिया दे, देखबै दोस्त सबके। वाह वाह वाह! कनिए पजवा जे करती ना तऽ मजा चलत। वाह रे वाह! जा रे जिंदगी! एहन जिंदगी आदमी के होना चाही, जे चीज के जरूरत पड़े छै से चीज उपलब्ध छै, जे खाय के मन होइ छै, केला खाय, आम खाय, कटहर खाय, लीची खाय, बड़हर खाय, जे खाय के मन होइ छै से एहि धरती पर विराजमान छै। लेकिन पैसा के चलता, प्राविधिक के चलता दुनिया में लोग दर दर भटक रहल छै। पैसा पैसा पैसा! अरे एहनो एहनो पैसा वाला पागल सब छै जे पैसा एते भए गेल छै, कोनो गरीब के एहिठिना कोनो जेठना पानि नहि छै, जेठना इनार नहि छै, जेठना कल नहि छै, ताहि सबमे पैसा बाँटि रहल छै। वाह, खाली लोग विदेश जाइए पैसा पैसा करै छै। रे पैसा खेतै अपना खेत खलिहानमे उपजा बाड़ी कए कऽ सुख चैन के जिंदगी जिया। एकटा और सेल्फी लए लै छियै, तकर बाद जेबै खेबै आ रिलैक्स करबै। परू संग रुक जो रुक जो रुक जो रे। हे लो, वाह। कहलियै हन कि तू कहिया ससुरा जेबही? हाँ, 15 दिन तऽ रहबो अभी। अभी रहबही? अच्छा, मीटिंग भए रहल छ। ठीक है, 15 दिन बाद जइहे की? हाँ। आ हमहूँ देखी वाह। ना, तू कहिया जेबही? हमहूँ आबै महीना के बाद होतौ। हाँ ना, एहन हवा बिहार में मीटिंग करना ठीक हमरा बात तऽ छै। एते नीक लागै छै। कथी लए गर्मी के मौसम में बरू बाहर जेते। गुड लेडीज, वाह। फोटो खींचे छै ई लड़का। हाँ। उठ उठ उठ, की है? हाँ, मीटिंग मीटिंग करै छी? हाँ हाँ, कथी करै छी? कतऽ के छै? हैं? तोरा घर माय बहिन ई आबै छै फोटो खींचे ले? ओए, माय बहिन छै तऽ। तऽ छै तऽ की लेडीज सब आबै छै लेट्रिन करे, तू अभी फोटो खींचे? ए, लेट्रिन करै छली हँ। झाड़ा फिरत रे झाड़ा, तऽ तू फोटो केना घीच? लाज शरम नहि लागै छौ तोरा? ए, तऽ आराम आबै छै झाड़ा फिरे लागी, कतऽ टॉयलेट में के झाड़ा छै? फिरबी। कनिया झाड़ा फिरे ततऽ जबर तऽ नहि हेतऽ, लोक के देखे ला आबै छै लोक के कनिया। सुन ना, ई गाँव के नहि छै तऽ? कतऽ घर छौ तोहर? गे घर छै हमरा आर का ओहि कदन। ई अपना गाम के नहि छी ना? ई अपना गाँव के नहि लागै छै। कतऽ घर छौ? ए, चंद्रापुर घर छै ने मार। की भेलो तोरा आर का से? तऽ एतऽ की करे ला जंगल में? अरे देखै छलियै ई बाग बगीचा फूल फुलबाड़ी, विदेश रहै छियै हम अधिकतर। के बहाना मारै छौ, बहाना बुझली? करै छै। बहुत दिन तक विदेश रहलियै, ई हरियाली दुनियादारी नहि भेटै छै। एकरा बात में नहीं पड़। ए, तऽ तोरा आर का मीटिंग करै छली तऽ बढ़िया बात मीटिंग छै। करै छलियै? फोटो कहाँ खिचलियौ? कते सुधा सुधा आदमी झूठ बनै बोलै छौ। छै, फोटो और नहि लफुआ खिचलक। छौ हो। हाँ। आय घर में my बहिन नहि छै जेना लोक के my बहिन के फोटो खींचै छै। केहन भऽ गेलै? ए, मीटिंग के फोटो खींचै छै तऽ नीके बात। मीटिंग करे मोबाइल के चेक करता, मोबाइल के चेक मोबाइल कर, चेक कर, मोबाइल देखिए, मोबाइल मोबाइल चेक कर। हमरा तऽ नहीं चलाबै छौ छै, तू फोटो चेक कर। देखी तऽ छौ। हैया देखी बाप फोटो। रे, हे, हाँ। अरे फोटो अभी छी। देखी दुनू आदमी के बैठले वाला फोटो लऽ लेके। हाँ। आ कहै छै जहान कि आदमी छी गे। हे देखी झूठ बात छै, देखी चल चल मोबाइल रख ले चुपचाप। चल जा काम मोबाइल कर रख तू, लेकिन ए आइंदा दोसर लेडीज के तू फोटो तो नहीं अच्छा घीचियो। जी, ए, ई तोरा आर का विदेश नहि छै, गाँव छै ई। बहाना करै छै। गाम छै गाम, हाँ, गाम विदेश में नहि एना छै। करबह तऽ नीक नहि हेतऽ। मोबाइल नहीं छो बारू तो मोबाइल ला ले, हम कीन लेबै, लेकिन फोटो नहीं खींच लियो। आ फोटो साबुत देखी छै। तऽ फोटो नहि छी, देखी तऽ। वही तो मीटिंग के फोटो छै ना। मीटिंग के फोटो छै, मीटिंग करै मीटिंग के छियै। छै। तो कथी करै छलियो? झाड़ा फिरे छली, कहै छियै नहि सुनै छ? बताए आराम आबि के झाड़ा फिरे छी। तऽ आराम नहि करब तऽ खुला ए, जगह में सुन, जेबै सुन, फिरे एतऽ ला। सुन सुन, ई गाँव के नहि छै। हाँ। एतऽ एतऽ जाय लए नहि देबै एकरा। हाँ, नहि कतऽ जेबै। जाय लए नहि जेबै? एकरा पकड़। ओए, पकड़ कऽ बान्हि कऽ खराब आदमी छी गे। दू तीन आदमी से मीटिंग ए, हमरा से जे क्रिया खेबो खिया ले। मार तीन आदमी सबसे अरे, मीटिंग करबै। फोटो खींचबह। तोरा कहै छै अरे हमरा आर का प्रतिष्ठा नहीं छै तोरा हमारे छी। हमरा के नहीं छै जे फोटो खिचला हो। ओए, फोटो खींच ले के, हाँ? क्या फोटो खिचल? की किया फोटो? फोटो ओए, अरे बा, के फोटो अरे बा। फोटो नहीं खिचल? फेर घुसबा। अरे झाड़ा बा। फिरे ला, फेर घुसबा। खिलाबै छै, छोड़ दे, जा दे, चल, चल, चल। आ, छै, छै, फोटो। दोसरा मोबाइल। ए, मोबाइल ला ला। कथी लए देबो? अरे मोबाइल ला ने गे। कथी लए देबो हम? खिचलो, कथी लए चल देबो चल हम? मोबाइल लै छै। अरे, रुक, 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 तोरा आर के गाड़ी फोटो नहीं खींचना चाहिए। ए, विदेशिया घर जो खोल ई, खोल। हाँ, हाँ। ओए, बात सुन ले पहिना। विदेशिया घर जो खोल ना तू गाड़ी। ए, रहने एना कर, तोरा आर के फोटो नहीं खींचना चाहिए। देखा ले मोबाइल में। क्रिया किया ना, ए, घड़ी किया खोली गे? खोलबै ना। मोबाइल में साबुत छै। हाँ, खोल, ए, खोल। फोटो खिचल खोल, खोल, लिया ना। जल्दी खोल। ए, बड़ा जबरदस्त चीज तोरा आर के गे। घड़ी खोल ले। शर्ट उतार, घर आइला पकड़ै छौ। चल उतार। शर्ट खोल, ए, शर्ट खोल। सर, तोरा आर के हाँ, सुन सुन सुन, हमें तोरा आर के कर्जा कर्जा खेले छौ। ए, उतार ना ना पहिला। मारा तो- खोल ले। हमरा सुन, ए, सुन, एरा सब मर गया। सुने जो शांत रह, शांत रह। आओ की भेल बट अरे क्या मारे जाए छी? की भेल? आ ड्राम की भेल? शांत रह पहले। की? हां शांत छी, बाजू। बादशाह की? कथी ला झगड़ा भ रहलै या? हमरो आर के एतऽ हाँ। एलियै झाड़ा फिरेला। अच्छा। तऽ ई सब दुनू टा बैठल छै, हम हाँ। बॉडीगार्ड मेल छियै। हाँ। आ ई की केलकै, फोटो घीच लेलकै। अच्छा। फोटो देखी तऽ मोबाइल में अच्छा अच्छा, तू की करै छलिया? यो हाजी। हाँ। हम बहुत दिना विदेश रहलियै बुझलियै। अच्छा। आ ओना तऽ बॉले देखै छै मकामे दुनियादारी देखलू बुझलियै की। अच्छा अच्छा। एहन हरा भरा छलै, कटहर फड़ल जेना आम फड़ल है, सबके फोटो खिचलियै, मन लागल, मन खुशी गदगद भेल। बात बुझि गेलियै हम, बात बुझि गेलियै। जहाँ सोच छै ओतऽ शौचालय छै। सुन पहिने, जतऽ सोच छै ओतऽ शौचालय छै। तोरा घर में शौचालय छै मोटका? फेर हमर सुन, घर पर पर अपन my बाप के सबके कहीं शौचालय बनेतै आ गाछिए गाछिए एना के बौआ बौआ के पैखाना झाड़ा मत फिर। ओए भाईजी, आ तोरो कहै छियौ, तू जे छै से घूमै फिरै लए आयल ही गाछी विदेश सँ आ घूमल फिरै छ तऽ जतऽ लड़की रहै छै तेम्हर नहि जाही घूमै लए। हे हम केन गेलियै ओहि झाड़ी में बैठल रहे गाछी तर, हम कहलियै मीटिंग होइ छै तऽ एकटा फोटो खींच लियै, तऽ हम केन गेलियै सब सब कहै छै फोटो खींचैया। देखियै तऽ फोटो किया खींचबी? अरे बाबा हम नहि खींचलियै फोटो। कहै छै फोटो नहि खींचलकै। साबुती छै एकर एकर पाट लगे लड़ै छै तू। फोटो के डिलीट कर देते मोबाइल से। किया खिचल के? किया खिचल खिचल के त खिचल के त डिलीट कर देते। हमरा सब इज्जत नै छै, इज्जत नै छै से फोटो खींचे छै। अच्छा फोटो खिचल के देखल के त हमरा सब के आ वापस आ जेतै नहीं हेतै। चल बोले त चल के शांत रह, आब झगड़ा लड़ाई मत कर। एकटा बात कहियो, तोरो सब अपन अपन घर पर जाके शौचालय बना। चुप बड़बाजे छ, ई ड्राम जका लागै छै, ई ड्राम ओकरे पाट लड़ै छै, एकरो नंगटा बना के पठा दै छी सब। ओकर पाट केना लड़ै छियै? पाट लगे के जरूर छ। सही गप जे छै से हम बजै छियै। मोबाइल सुन, एक कपड़ा खोल दे छै आ लेने भागि जेतै। ए डिलीट कर दे, चलो बात मान जो नहीं पर जेबै डिलीट कर दै छियै। कतऽ जेबै? सुन देखै छी कतऽ जेबै? बदमाशी करबा, बदमाशी करबा, बदमाशी। देखी अरे तोरा दे बोल छौ। मोबाइल लाना, मोबाइल लाना, मोबाइल लाना। देखबी तू डिलीट करबा कि नहीं? तोरा क्यों जात? मोबाइल अरे मोबाइल लाना, तू मोबाइल ला पहले, फिर दोस्त मोबाइल लाना, ला दे मोबाइल, मोबाइल लो बाकी नहीं नवी मोबाइल एक चक्कर कसा के मोबाइल लाना। भाग भाग। नमस्कार दर्शक वृंद, अपने सब सब बार बार रिक्वेस्ट आ निवेदन कर रहा जे अपने सब बाहर में दिशा पिसाब झगड़ा मैदान अगर करे छी तो बहुत गलती बात छे। हम देखियो फोटो खींचैत खींचैत अपन खुशहाली का शेयर करैत करैत एलिए आ मतलब धोखा से मोबाइल के कैमरा एकरा पर चलि गेलै। ई सब दिशा करे ला बैठल रहे, एकरा के शर्मिंदा भेलै आ एकरो सबके अपन मन में ई भेलै जे हम सब घर में टॉयलेट बनाबी। वास्तव में बाहर में दिशा करना से बहुत खराब होइ छै, तैं विनम्र अनुरोध अपने सब बाहर में लेट्रिन नहीं करी, टॉयलेट बनाबी और स्वच्छ जीवन जीवी। अगे आबो ला ना मोबाइल के। मोबाइल मोबाइल दै छियै बुझला? मोबाइल त दै छियै, फोटो उड़ा दिया और डिलीट कर देबै ला। हां दोसर दिन ना मां अथि फोटो खींचियो ल। आ लेकिन हमरो सबके गलती भेल, आइंदा से एना नहीं करै छियै। आइंदा हम सब एहि बाड़ी में नहीं लैट्रिन करबै, अपना घर में जाके शौचालय बना के ओइ में जाके बढ़िया से लैट्रिन करब। तीनों आदमी हाथ मिला के घर में शौचालय बनाइए। हम बनेबे करबै शौचालय। हां ठीक छै, आइ शपथ लै छी तीनों आदमी घर में। अगे हमहु दै छियै हाथ कनी के ले ले लाब। तोरा के टॉयलेट बनबै में हमरो समर्थन छौ, हमहु साथ रहब। हेतै टॉयलेट बना, सफा जीवन जीऊ। हां ठीक छै।